प्रणाम अहाँ सब गोटाके। देखियौ आइ ई घियासँ बोरिंग जकरा मतलब ज्यादातर लोक खेनाइमे नहि पसन्द करै छथि, मतलब एकरा बोरिंग सब्जीके टैग भेटल छै। एकरा बाल बच्चा सब तऽ देखेके दूर भागै छै ई सब्जीसँ। तऽ एकर आइ हम एते इंटरेस्टिंग रेसिपी शेयर कऽ रहल छी ने कि अहूँ सब कहबै अच्छा घियासँ एहनो रेसिपी बनि सकैया। तऽ ओ रेसिपीके हम चलू रिवील करऽ जा रहल छी। ई घियासँ हम आइ तैयार करबै परोठा, घियाके करारा करारा परोठा। से अहाँ देखबै ई प्लेन सिम्पल घिया एते सुन्दर ई पराठाके फॉर्ममे रेडी भऽ कऽ मतलब आयत ने आगूमे, अहूँ सब कहबै वाह, हमसब सोचि नहि सकै छलियै कि मतलब घिया उर्फ लौकीके एते सुन्दर डिश बनि सकैया। तऽ हमसब ई 300 से 400 ग्रामके घिया रहए, एते सुन्दर खिच्चा घिया रहए की कहू। ओना तऽ हमर सबके घरके आसपास बाजार लगिते छै, लेकिन ई हमर सबके एक्चुअली गलीमे ने बाजारसँ ऑफ भऽ जाइ छै, तहन गलियोमे रेहड़ी सब अबैत जाइत रहै छै, तऽ हमसब गलिएमे लेने रही। बहुत खिच्चा रहए, पीछामे खेतो सब छै हमर सबके घरके उम्हर। तऽ किछु एहन छै किसान जे अपन गलीमे घुमि घुमि बेच लैया। तऽ ओकरा हमसब मतलब धो लेलहुँ, धो कऽ आगू आओर पाछूके पार्टके ट्रिम कऽ कऽ तहन छील लेलहुँ। छील कऽ फेर आब ई अढ़िया लऽ लेलहुँ, अढ़ियामे घसनी लऽ लेलहुँ। आब मतलब बैस कऽ एकरा आरामसँ घीसू। तऽ घीसल लए 3टा 4टा ओ होइ छै दानी होइ छै, ओहिमेसँ एकटा होइ छै बड्ड महीन, एकटा होइ छै मोट, एकटा होइ छै मीडियम। तऽ अपने सब मीडियमवला चॉइस कऽ लेबै। तऽ मीडियमवला चॉइस करऽके बाद ओकरा बढ़िआँसँ घसि लिअ सेफ्टीसँ, जे हाथमे नहि लागै। तऽ बढ़िआँसँ घसि लेबऽके बाद तहन आगू हमसब देखबै कि जेना ज्यादा मोट कटबै ने तऽ ओ आटाके बीचमे फेर अलगसँ आयत मुँहमे, आ बड्ड छोट कटबै ने तऽ ओ मतलब पते नहि लागत कि परोठामे फील्ड की भेल है। तऽ ताहि लए ने कि मीडियम राखब ने तऽ परोठाके हरेक बाइटमे जे ओकर क्रंचीनेस आयत ने, तऽ ओहिसँ एकर स्वाद आओर बढ़ि जाइ छै। तऽ चलू प्रोसीजर हमसब आगू शुरू कयल जाय। तऽ एहिमे हमसब इन्ग्रीडियंट लऽ लेलियै 1 सँ 2 बड़का चम्मच मतलब नून लऽ लेलियै। आ फेर एना नहि बुझबै कि एतनी घिया छै एते नमक डालि रहल छै, कियाकि एहिमे आँटो ताँटो सब मिक्स हेतै ने, ओहिके अकॉर्डिंग हमसब नमक लऽ रहल छियै। तहन 1.5 चम्मच करीब छोट चम्मचसँ हल्दी लऽ लेलियै। आ ई जीरा धनियाके भुनल पाउडर छै, ओकरा हमसब 1 सँ 1.25 चम्मच लऽ लेलियै। आ मतलब ई सब भेल ड्राइ आइटम। आ अजवाइन भेल, अजवाइन ओना मतलब एयर टाइट कंटेनरमे राखू तऽ मॉइस्चर नहि रहै छै ओहिमे, ओना दोसर कंटेनरमे राखू ने तऽ मॉइस्चर भऽ जाइ छै। तऽ ओहिमे ओहो छै कि उपाय कि गरम तवापर सेक लिअ। तऽ एयर टाइट कंटेनरमे राखऽसँ एनाहिए अहाँ उङ्गलीसँ एना एना मैश कऽ देबै ने तऽ बढ़िआँसँ मसला जाइ छै। तऽ कनि अजवाइन लऽ लेलियै 1 टेबल स्पून करीब। आब देखियौ ई परोठाके मेन इन्ग्रीडियंट जे की इन्ग्रीडियंट कहबै से छै ई छै रवा, सूजियो कहल जाइए। आ ओना ई फाइन फाइन रवा अइ, आ कनि मोट अइ तऽ एक बेर ग्राइंडरमे घुमा लिअ, तऽ ओहिसँ की होइ छै ओनाहिए सूखा घुमा लेबै ने तऽ महीन भऽ जायत कनि। तऽ महीनवला हमसब लेलियै 2.5 ढक्कन करीब लेलियै। देखबे केलियै हम तऽ ढकनेसँ नापि लेलियै, ओतबे छलैए तऽ हमरा सबके जरूरत भर छलए, लऽ लेलियै। आब एकर टेस्टमे कनि बढ़ोतरी करै लए हमसब 1 सँ 1.25 चम्मच ई ऑरिगेनो कनि डालि लेबै, मिक्स्ड हर्ब्स, ओहिसँ कनि टेस्ट एहिमे बढ़ोतरी भऽ जाइ छै। आ 1 सँ 1.5 चम्मच, चम्मच कहा गेल, चुटकी हींग धऽ लियौ। ओहिसँ मतलब कनि परोठा तरोठा छै, तेलवला चीज छै, तऽ पचऽमे सहायक रहै छै। तऽ आब हमसब लऽ लेलियै 2 सँ 2.5 कप करीब गेहूँके आटा। आब एकरा सबके हमसब ड्राइ मिक्स करबै। ड्राइ मिक्स मतलब बिना पानिके। आ ओ जे घिया हमसब घसने रहियै ओकरा निचोड़ने नहि रहियै, किएकि ओकर पानिसँ आटा सना जेतै, ओहिके बाद ऊपर जे लगतै से देखबै। तऽ पहिले अपने सब एना ड्राइ मिक्स कऽ लेबै जे सब इन्ग्रीडियंट छै सबके नीकसँ, कि कते की एब्जॉर्ब भऽ गेलै पानि। ओहिके बाद ओना पहिले पानि डालि लेबै ने तऽ गीला होबऽके सम्भावना रहै छै। तऽ पहिले ड्राइ मिक्स कऽ लिअ नीकसँ, कि मतलब नीकसँ नमक तमक हल्दी अजवाइन जे सब अपने सब इन्ग्रीडियंट एहिमे लेलियै से सब बढ़िआँसँ मिक्स भऽ जाय, ओना मिक्स कऽ लेबै। आ मिक्स करऽके बाद अन्दाजो लागि जेतै कि एहिमे कते पानि हमरा सबके आर ऊपरसँ जरूरत अइ। आ देखियौ, एकटा चीज तऽ बिसैरे जा रहल छलियै, ई अचार छै। अपने सब जे अचार तैयार करै छी, मार्केट वाला अचार नहि, अपने सब जे घर मे ई अचार तैयार करै छी ने, जे सुखा कऽ तैयार करै छी, विनेगर वाला नहि, मसाला तसाला धऽ कऽ, ताहिके 2 सँ 3 पीस अपने सब अचार लऽ लेलियै। हमरा पास ई मिक्स अचार रहै कटहल आमके, तऽ जे रहै 2-3 पीस टिफिनमे निकालल सएह अपन यूजमे लऽ लेलियै। ओना एकरो एकरो टेस्ट कनि मतलब बड्ड सुन्दर अबै छै। पराठा तराठामे, प्याजोके परोठामे 1-2 टा अचार लऽ लिअ तऽ बड्ड सुन्दर अबै छै। हमरो बेटी कहै छलै कि हमहूँ शूट करबै, हमहूँ सभके हाय कहबै। तऽ हम कहलियै ठीक छै। तऽ हैया हमसभ गुन्द कऽ राखि देने रहियै 10 मिनटके रेस्टपर। आर मतलब गुन्द कऽ राखि देलियै ने, लोइ काटि देबयसँ कनि आसानी रहै छै कि फटाफट अपन गोला लेलहुँ आ तैयार मतलब बेलने गेलहुँ, सेकने गेलहुँ। ओना बार बार हाथमे लगै छै, तऽ एक बेर गुन्द कऽ गोला काटि कऽ साइडमे राखि दै छियै। तऽ ई कनि आटा बचि गेल रहए तऽ ओकरो हमसभ गोला काटि लेलहुँ हेँ, तैयार कऽ लेलियै। आब एक एक कऽ कऽ ओ गोलाके मतलब पूरा फिनिशिंगसँ अपन राउंड शेपमे कऽ कऽ लेबऽके बाद आ बेलऽके तैयारीमे हमसभ बढ़बै आगू। तऽ बुझिते छियै दिल्ली सभमे, दिल्ली मुम्बइमे जगहके कतेक अभाव रहै छै। एक चीज घसकाउ तऽ दोसर चीज एडजस्ट होइ छै, आ सामाने ततेक ने भऽ जाइ छै किचनमे, की कयल जेतै। तऽ हैया अपने जगह बनबैत बना लेलियै। हैया बनबैत बेलनाइ शुरू केलहुँ। हैया ओना ने कोनो शेपमे बनाउ, चकोर बना लिअ, त्रिकोण बना लिअ, गोल बना लिअ, तऽ एहिसँ की होइ छै ने, बच्चा सबके आकर्षण बढ़ै छै खेनाइके प्रति, कि मतलब ई अलग अलग शेपमे बना देबऽसँ। तऽ हम तऽ ओना जल्दीमे जल्दीबाजीमे छलहुँ हेँ, तऽ गोले गोल शेप सभटा बना लेलहुँ जल्दी जल्दी। तऽ घी लऽ लिअ, रिफाइन लऽ लिअ, कथू लऽ लिअ, ओहिसँ अपन मतलब सेकऽ लए तैयारी कऽ कऽ अपन निकालि लिअ एकटा कटोरामे। तऽ एक तरफसँ सिक गेल, तऽ हैया जाहि तरफसँ सिक गेलै तऽ हमसभ ओम्हर घी लगा कऽ फेर दोसरो तरफसँ अपन मध्यम आँचपर धीरे धीरे सेकै छियै। ओना हाइ फ्लेमपर करियौ ने तऽ जल्दी तऽ बनि जायत, लेकिन ऊपरसँ लागि जायत, अन्दरसँ सिकत नहि। ओ ओ तखन कयल जाइ छै जकरा नरम परोठा पसन्द होइ छै। कड़ा पराठा अगर चाही तऽ कनि मध्यम आँच कयने रहू तऽ सेकाइ छै। तऽ ई पहिल परोठा रहए, ई हम गाए लए निकालि देलियै कमे तेल लगा कऽ। आब आब दोसर परोठा शुरू करबै। तऽ ई परोठासँ मतलब पहिल परोठा गाएके निकालयके बाद फेर हमसभ अपना घर लए बनेनाइ शुरू करबै। तऽ हैया गोला अपने लोइके नीकसँ बढ़िआँसँ फिनिशिंगसँ गोल कऽ लेलहुँ, आ गोल कऽ कऽ अपन सभ तरफसँ अपन बराबर भऽ जाय एहन बेल लेल, बेल कऽ धीरे धीरे सभ तरफसँ आ मध्यमे आँचपर सेकबै सभटा परोठा हमसभ, किएकि हमरा सभके घरमे ओना मतलब कड़गर परोठा नीक लगै छै सभके, तऽ ओहने हमसभ तैयार करबै। आ धीरे धीरे बेल लेलहुँ सभ तरफसँ बराबर करैत। हम सभटा गोले बेलबै, किएकि समयके कनि अभाव छै। ओना त्रिकोण आइ बनाउ ने तऽ कनि घी, कनिके 1-2 बूँद घी धऽ दियौ, बीचमे मोड़ि दियौ, तहन अपन ओ आकारके बेल दियौ। तऽ हम सभटा राउंडे बेलबै आ ऊपरसँ घी लगा देबै। ओहो बड्ड स्वादिष्ट होइ छै। कनि बीचोमे घी पड़ि जाइ छै ने तऽ कनि आर स्वादिष्ट भऽ जाइ छै। तऽ ओनाहिए सेम प्रोसीजर, पहिले एक तरफ सिकऽ देबै, फेर सिख जायत तहन मतलब ओ भागके ऊपर कऽ देबै, ओहिमे कनि 2 बूँद घी धऽ कऽ ओकरा सेक लेबै। फेर मतलब वएह उलटि पुलटि कऽ मतलब दुनू भागसँ बढ़िआँ सुनहरा होबऽ तक सेकबै। तऽ कनि घी धऽ कऽ इहो भागके मतलब सेक लेब, उलटियो कऽ कनि घी धऽ कऽ सेक लेब। तऽ मतलब धीमा आँचपर सेकऽसँ ई होइ छै ने कि अन्दर तक परोठा सिझियो गेल आ स्वादोमे मतलब खायमे बड्ड स्वादिष्ट लगै छै आ ओना अटैन अटैन नहि लागत। आ हाइ आँचपर फटाफट बनि तऽ जायत, लेकिन स्वादमे अहाँके ने कनि कच्चापन महसूस हैत कि कनि अन्दरसँ काँचे रहि गेलै। आ ई देखियौ, कनि समय जरूर लागत लेकिन बढ़िआँसँ सीख गेल। देखै छियै कतेक सुन्दर सुनहरा सुनहरा जेहन देखऽमे लगैए ने तेहने स्वादोमे ओनाहिए लागत, ओनाहिए परफॉर्मेंस छै एकर। तऽ ई बड्ड स्वादिष्ट लागत। एकरा अहाँ रायता सङ्गे खाउ, चाय सङ्गे खाउ, अचार सङ्गे खाउ, या प्लेन चीनी धऽ कऽ दहियो सङ्गे खा सकै छी। हमसभ तऽ ओना बून्दीके रायता बनेने रही। रायतो खीराके रायता होइ छै, बून्दीके रायता होइ छै, जे रायता अहाँसभ पसन्द करी। तऽ देखियौ, अगर मतलब अहाँके हमर ई रेसिपी पसन्द आयल हए तऽ लाइक, कमेन्ट एंड शेयर करनाइ नहि भूलबै। तऽ चलू, मिलै छी दोसर रेसिपी लऽ कऽ। तात्काल श्री राधे।